आदरणीय श्रद्धालुगण, भाद्र शुक्ल पूर्णिमा के अगस्त मुनि के तर्पण करबाक दिन छैक। अगस्त मुनि के तर्पण सभ्य भऽ कऽ करबाक चाही। पूर्वाभिमुख भऽ कऽ देव तर्पण करबाक चाही। उत्तर विमुख भऽ कऽ ऋषिके तर्पण करबाक चाही आओर दक्षिण विमुख भऽ कऽ अगस्त मुनिके तर्पण हमरा लोकनि करब। सभ्य अवस्थामे हाथमे सर्वप्रथम हाथमे शंख लऽ कऽ आओर खीरा लऽ कऽ ई मन्त्रसँ हमरा लोकनि दक्षिण मुँह घूमि कऽ अगस्त मुनिके तर्पण करी। ओम कुंभयोनि समुत्पन्न मुनिनां मुनि सप्तमम उदयन्ते लंका द्वारे अर्घोयं प्रतिगृह्यताम। पुनः शंख में जल लऽ कऽ आओर खीरा लए तब दोसर मन्त्रसँ हुनका अर्घ दी। ओम शंख पुष्पं फलं तोयं रत्नानि विविधानि च उदयन्ते लंका द्वारे अर्घोयं प्रतिगृह्यताम। फेर काशी फूल पुष्प लऽ कऽ आओर शंखमे जल लऽ कऽ आओर ओ दक्षिण मुँह घूमि कऽ आ तकर बादमे फेर हुनका अर्घ दी। ओम काशी पुष्प प्रतीकाशं बन्धो मारुतः सम्भव उदयन्ते लंका द्वारे अर्घोयं प्रतिगृह्यताम। आब हमरा लोकनि अगस्त मुनिके प्रार्थना करब। ओम आतापि भक्षितो जेन वातापि च महाबल समुद्रा शोषितं जेन जेन समे अगस्त प्रसीदतु। आब अगस्त मुनि के पत्नी के हमरा लोकनि अर्घ देब। ओम लोका मुद्रे महाभाग राजपुत्री पति प्रते गृहानार्घं मया दत्तं मृत्ता वारुणि वल्लभे ओम लोका मुद्राय नमः। ई प्रकारसँ हमरा लोकनि पूर्णिमा के दिन में अगस्त मुनि के तर्पण कयलहुँ। आब अगस्त मुनि के तर्पण के बाद हमरा लोकनि नदी या पोखरि में तिल लऽ कऽ वस्त्र पहिर नाभि तक पानि में ठाढ़ भऽ वा स्थल पर तर्पण करबाक हो तब सूखल वस्त्र धारण कए आसन पर पूर्व मुँह बैस कऽ दाहिने हाथ में त्रिकुशा लए वाम हाथ में उपयमन अर्थात जुट्टी सन गुहल कुश बिरनी लए दहिना हाथ में जौ और जल लए देवतीर्थ सँ नीचा मे राखल कुश पर जल खसाबैत तर्पण करी। ओम तर्पणीयां देवा आगच्छन्तु ओम ब्रह्मास्तृप्यताम ओम विष्णुस्तृप्यताम ओम रुद्रस्तृप्यताम ओम प्रजापति तृप्यताम ओम देवा अक्षास्तथा नागा गंधर्वा गंधर्वा अपसरो सुरा क्रूरा सर्पा सुपर्णाश्च तरबो जम्बक जम्बका खगा विद्याधरा जलाधारा तथैवाकाश काशगामिनीं निराधाराश्च मे जीवा पापै धर्म धर्मताश्चये तेषामाप्यानायै ततः दीयते सलिलं मया। तकर बाद उत्तर विमुख आ नवीत नवीत यज्ञोपवीत के कंठ कंठ बलम्बित कै भय का तीर्थ कनिष्ठा अंगुली और मूल भाग सँ सनकादि ऋषि के सभक तर्पण एक एक बेर जल दय करी। ओम सनकादय आगच्छन्तु। ओम सनकस्य सनन्दस्य तृतीयस्य सनातन कपिलश्च असुरीश्चैव बोढुं पंच शिखस्तथा सर्वे ते तृप्यान्तु मदः दत्तेनाम्बुना सदा। आब हमसब हमरा लोकनि ऋषि के तर्पण करब। आब ऋषि के तर्पण करबाक लेल पुनः पूर्व मुँह भए यज्ञोपवीत सभ्यके तीर्थ अंगुली के अग्रभाग सँ मरीचि आदि 10 ऋषि के तर्पण एक एक बेर जल दैत करी। ओम मरीच्यादय आगच्छन्तु आग आवाहन करी। ओम मरीचि तृप्यताम, ओम अत्रि तृप्यताम, ओम अंगिरा तृप्यताम, ओम पुलस्त तृप्यताम, ओम पुलहस्तृप्यताम, ओम कर्तृ तृप्यताम, ओम प्रचेता तृप्यताम, ओम वशिष्ठ तृप्यताम, ओम भृगु तृप्यताम, ओम नारद तृप्यताम। आब हमरा लोकन दिव्य पितृके तर्पण करब दक्षिण मुँह घूमि कऽ, दक्षिण मुँह घूमि कऽ दक्षिणाभिमुख भऽ अपसभ्य भऽ कऽ जनउके अथी कऽ कऽ कानसँ उठा कऽ बीचमे राखि कऽ तब करब। आ भूमि पर रहि कऽ बाम जाँघके खसेने दक्षिण आग्रह तेकुशा पर अथवा सरायमे राखल जलमे, जलमे रहि तऽ ठाढ़े तिलमे, जलमे ठाढ़ भऽ कऽ ठाढ़े तिल लए कऽ पितृके तर्पण करब अंगुष्ठा आ तर्जनीक मध्यके मूल भागसँ। हाथमे मोरा रखने तिल सहित अथवा बिना तिलोके तीन तीन बेर जल दैत अग्निवास्त आदिके तर्पण करी। ओम अग्निवास्तादय आगच्छन्तु। ओम अग्नि अग्निस्वात्यास्तृप्यताम इदं जलं तेभ्यः स्वाधा नमः। ओम सौम्या तृप्यताम इदं जलं तेभ्यः स्वाधा नमः। ओम हविष्मन्तः तृप्यताम इदं जलं तेभ्यः स्वाधा नमः। ओम उष्मपा तृप्यताम इदं जलं तेभ्यः स्वाधा नमः। ओम सुकालीन तृप्यताम इदं जलं तेभ्यं स्वाधा नमः। ओम बहिर्षतः तृप्यताम इदं जलं तेभ्यः स्वाधा नमः। ओम आजप्या तृप्यताम इदं जलं तेभ्यः स्वाधा नमः। आब हमरा लोकनि एकर बादमे यम के तर्पण करब। ऊपर में वर्णित विधि के अनुसार 14 यमक तर्पण करी। ओम यामादय आगच्छन्तु। ओम यमाय नमः। ओम धर्मराजाय नमः। ओम मृत्यवे नमः। ओम अंतकाय नमः। ओम वैवस्वताय नमः। ओम कालाय नमः। ओम सर्वभूतक्षाय नमः। ओम औदुम्बराय नमः। ओम दद्धनाय नमः। ओम नीलाय नमः। ओम परमनिष्ठने नमः। ओम विक्रोदराय नमः। ओम चित्राय नमः। ओम चित्रगुप्ताय नमः। अब अकर बाद चतुर्दशते यमा स्वस्ति कुर्वन्ति तर्पिता। आब हमरा लोकनि एकर बादमे पितृके तर्पण करब। अपना अपना जे पूर्वज अइ हुनकर तर्पण करब। उपयुक्त विधिसँ पुरुषके पुरुष पक्षमे तीन तीन बेर आ मातृपक्षमे एक एक बेर तिल मिश्रित अथवा तिल रहित जल दी। तिलक अभावमे सतिलम सतिलम नहि पढ़ि कऽ अगिला मन्त्रसँ सब पितरके तीन तीन बेर अंजलिमे जल दी। ओम आगच्छन्तु मे पितरः इमं गृहन्तु अपोंजलिम। ओम अद्य अमुक गोत्र पिता अमुक, हुनकर नाम है अमुक के जगह पर हुनकर नाम ली। ओम अद्य जे पिता के गोत्र होइन ओ गोत्र के नाम जप ली और तकर बाद में जे हुनकर पिता छथिन पिता के नाम ली। और शर्मा तृप्यताम सतिलं जलं तस्मै स्वधा वा तस्मै स्वधा वा सत तिल नहीं हुए तो सीधे तस्मै स्वधा तस्मै स्वधा तस्मै स्वधा तीन बेर हुनका तीन आंजुर जल हुनकर हुनका दी पिता के। तकर बाद में ओ अब संकल्प करी ओम अद्य अमुक गोत्र अमुक गोत्र जे गोत्र है हुनकर पितामह बाबा के नाम ली, हुनकर नाम ली, हुनकर गोत्र ली, हुनकर नाम ली। हाँ, शर्मा तृप्यामिदं सतिलं जलं तस्मै स्वधा तीन बेर। तिल नहीं रहे तो जल लऽ कऽ तस्म जलं तस्मै स्वधा तस्मै स्वधा तस्मै स्वधा। आ फेर ओ मध्य अमुक गोत्र जे हुनकर गोत्र छनि प्रपितामह के गोत्र जे छनि ओ गोत्र के नाम ली, हुनकर नाम ली, हुनकर प्रपितामह के नाम ली, परबाबा के नाम ली। और शर्मा तृप्यता विदं सतिलं जलं तस्मै स्वधा तिल नहि रहै तऽ सीधे तस्मै स्वधा, तस्मै स्वधा, तस्मै स्वधा ली। आब हिनके ई सब भेलाके बादमे आब मातृपक्षमे एक एक बेर का ओम अद्य अमुक गोत्रा गोत्र के नाम ली, माता के नाना के गोत्र के नाम ली और मातामह हुनकर नाम ली और शर्मा, तकर बाद शर्मा तृप्यता मिदं सलिलं सतिलं जलं तस्मै स्वधा, तस्मै स्वधा, तस्मै स्वधा। तकर बाद हमरा लोग के ओम अद्य फिर गोत्र ली और नाना के गोत्र ली प्रमतामह, हुनकर गोत्र हुनकर नाम ली और हुनका शर्मा तृप्यतामिदं सतिलं जलं तस्मै स्वधा, तस्मै स्वधा, तस्मै स्वधा। तिल रहे तो सतिलंग आ तिल नहीं रहे तो सुधे जल लऽ कऽ तस्मै स्वधा, तस्मै स्वधा, तस्मै स्वधा कही। तकर बाद पुनः ओ मध्य हुनकर गोत्र ली, नाना के गोत्र लली और हुनकर वृद्ध पिता प्रपितामह के हुनकर नाम ली, परनाना के नाम ली शर्मा त्रिपिता मिदंग सतिलंग जलंग तस्मै स्वधा, तस्मै स्वधा, तस्मै स्वधा। और अंत में तृप्या तृप्तध्वंग यदि बाकी सब बात कह कऽ पद हुनकर जैसे जल छोड़ि दी, तृप्यध्वं ओम तृप्यध्वं कह कऽ आ जल दऽ दी। आब स्त्री पक्ष में एक एक बेर ओम अद्य अमुक गोत्रा एक हुनकर गोत्र लली आ माता हुनकर नाम ली देवी तृप्यता मृदंग सतिलंग जलंग तस्मै स्वधा एके बेर ओम अद्य अमुक गोत्रा दाई के नाम ली आ हुनकर नाम ली आ देवी तृप्याविदंग सतिलंग जलंग तस्मै स्वधा। तिल नहीं हुए तो सोचे तस्मै स्वधा एके बेर। ओम अद्य अमुक गोत्रा प्रपितामही परदाई के और हुनकर नाम ली, नाम लेलक देवी तृप्यता विदं सतिलंग जलंग तस्मै स्वधा। तिल नहीं हुए तो जल लक एके बेर। अंत में तृप्य ध्वम कही और कही का उनका प्रणाम करी। आब हुनकर बाद में नाना के गोत्र ली ओम अद्य अमुकी गोत्रा पितामही अमुकी देवी तृप्यता विदं सतिलंग जलंग तस्मै स्वधा। तकर बाद में पुनः ओम अद्य अमुकी गोत्र अमुक गोत्रा प्रपितामही परदाई के परनानी के नाम ली और देवी तृप्यतामिदं सतिलंग जलंग तस्मै स्वधा। तकर बाद में पुनः एक बेर ओम अद्य अमुकी अमुकी गोत्रा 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 वृद्ध पितामही अमुकी देवी जे देवी छथिन हुनकर नाम ली तृप्यता मिदं सलिलं जलं तस्मै स्वधा कहि कऽ अंतमे तृप्यध्वं कहि कऽ वाक्य पढ़ी। एहि तर्पणक बाद अपन अन्य संबंधी लोकनिके गोत्र जे नाम लऽ कऽ अपना रुचि अनुसार तर्पण करी। तकर बादमे आंजुरमे जल लए अपना बंधु बांधवके के अन्य जन्मक बंधुके पैप से सेहो जल दऽ दी। जल देलाके बादमे ई एकटा मंत्र पढ़ि ओम जे बांधवा बांधवाश्च जे जन्य जन्मनि बांधवा ते तृप्या मखिलांग जानतु यशास्तो भिवांक्षिति। ई मंत्र पढ़ी आ पढ़ि लेलाके बादमे आ तकर बादमे पुनः नीचा लिखल मंत्रसँ हमरा लोकनि जे मंत्र हम नीचा जे मंत्र जे कहि रहल छी से मंत्रसँ पढ़ि कऽ स्नान कऽ भिजायल कटिक वस्त्र धोती जल तेकुसा पर दक्षिण मुँह मुँहे मंत्र पढ़ि कऽ पितृके तीर्थमे गाड़ि अपना वंशक अतृप्त पितृके दी। ओम जे के चास्मत कुले जाता अपुत्रा गोत्रणी मृता ते गृहन्तु मया दत्तं वस्त्रानिशिपीडनोदकम। एहि ई मंत्र लऽ कऽ वस्त्रके जल कुश पर गाड़ि गाड़ि पूर्व मुँह भए यज्ञोपवीतके सभ्य कऽ कऽ सूर्यके 3 बेर अर्घ्य दी। ओम नमो विवस्वते ब्राह्मण भास्वते विष्णु तेजसे जगत सवित्रे शुचि सवित्रे कर्मदायिने एक अर्घ ओम भगवते सूर्य श्री सूर्य नारायणाय नमः। एहि सूर्य ओम एहि सूर्य सहस्रांशो तेजो राशे जगत्पते अनुकम्पय माम भक्त्या गृहानर्घ दिवाकर। आब दोसर मंत्र दऽ दी। ओम ई दोसर ई दोसर अर्घ देली। ओम भगवते सूर्य नारायणाय नमः। आब जे छै से हुनकरा प्रार्थना करी। ओम आकृष्टेन रजसां वर्तमानो निवेशयन न मृतं मृत्यं च हिरण्येन सवितां रथेना देवो जाति भुवनानि पश्यन् एक तृतीयो अर्घ ओम भगवते श्री सूर्य नारायणाय नमः। अर्घ के बाद में लाल फूल ले सूर्य के प्रणाम करी। ओम जापा कुसुम साकाशम काश्यं पेय महादुतिम ध्वनंतरी सर्व पापघ्न प्रणतोस्मी दिवाकरम। एवं प्रकार से हमरा लोकनि पूर्णिमा के दोसर दिन से ई पितृ के ऋषि के तर्पण करबाक चाही और पूर्णिमा के दिन में अगस्त मुनि के तर्पण करबाक के बुद्धि अपने लोकनि के सामने में निवेदन केलहुँ। जय मिथिला, जय मैथिली।